सब आम लफुआ सँ तोड़ि लै छै। एकटा आम जे छै से कचका जे छै ने, अवधरे लफुआ सँ रामलाल के कतबो तोड़तै ने तैयो पोखरा पाटन फुलबाड़ी के फुलबाड़ी आम छै, लेकिन तोरा आरके तोड़ते दिन जेतौ। वहाँ तऽ हम डाउन छियै, डाउन के अगाड़ी में कोन एक पैसा एक रति लाज नाम के चीज नहीं छै। रे दीपेंद्र, माँ कसम कहै छै कि यार हमरा एते तलक लागि गेल छौ ने। माँ कसम कहै छै कि अपन हम सब चीज बेच देलियै, बुझली ने? रहिती तऽ हम लए जैतियै व्यापारी, बुझली ने? करबो की, सब चीज बेच देलियै। ए हमहूँ बेच देलियै रे, की नहि बेचलियै? मायके हौसली रे सेहो बेच देलियै सुइया लगबै खातिर। ए तऽ पूरा चिल्ला रहल छौ साहब, कतऽ भऽ गेलै? एकटा बात था छौ दीपेंद्र, कही। आ सुइया लगबैत लगबैत अपना आरके कोनो अंग नहि बचल छै, नहि कोनो नस बचल छै। ए ओना नहि करने, एतऽ अग्नि बाकी छै। ए, जे कुछ कही, लगेलाके बाद जे छौ ने दीपेंद्र, माँ कसम कहै छौ कि माँ लागैत ने जन्नतमे छी, जन्नतमे की स्वर्गमे चलि गेलियै। ई छोड़ा सब कुछ नहि बुझै छै कि ई लोग दुनिया में की बुझऽ गेलै, जन्नत ककरा कहै छै। जन्नत अपनो के देखना छै। अपना आर नहीं के जन्नत देखते रे? कोई न, कोई न। कोई लोग पागल छै। भे पागल। अपनो के पागल कहै छै। अपना आर के कहै छै पागल। कह तऽ। अपनो जगह नीक काम कोई करै छै? के रे? हाँ? केकरा से डरै छै अपना आर के रे? डरबै किया? रे लगेला के बाद 80 कोस के राजा कहि लेकिन तऽ। अखनी के केना बाजि लगेबै दै छै? से कह न। तू नेता लीडर छियै, एकटा बात कह तऽ माने वाला गप छी दीपेंद्र। अपना आरके एते बॉर्डर आरी पारी तारी पारी करै छै, कहियो आइ तक अपना आरके पकड़े नहि। के आ पकड़ेबै? पकड़ेबै केना करी? हाँ? पकड़ेबै केना? कोनो पुलिस से कम दिमाग छै से? ए, पुलिस से 10 कदम अगाड़ी दीपेंद्र। राजीव- हमर तोहर पार्टनर के जोड़ी रहतै ने, ई लए देबै धरती रे। धरती नहि, 5 कोस तक अखनी हिलै छै। लेकिन एकटा बात कहू दीपेंद्र? हमरा तलक लागि गेल, जोगाड़ कुछ करऽ पड़तै। जोगाड़ करऽ पड़तै। मायके हमरो लागि गेल छै पूरा तलक। केना करबै? केना करबी कर न। ककरो लूटऽ पड़तौ। लूटऽ तऽ पड़बे करतौ। अरे एकरा लूटबी उजरा कुर्ता वाला के? देखै जेबीमे पूरे हजारिए टा बुझाइ छै हमरा। अलगल छै रौ। हूँ? उजरा कुर्तामे थोड़े बुझा रहल छै केना। चल बुझली। पहिने आरामसँ। आरामसँ बात कर। अरे तोरी हम एक्टिंग के बादशाह। तकर बाद जे करऽ पड़तै हम सम्हारि लेबै। चल। चल ना रे, दीवाना छै कोन बात? ए मुर्गा के नीक से बना के खेबै। चल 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 चल। चल। फँसि गेलै मुर्गा। फँसि गेलियै। अरे के हम ढेला मारे छी हे रे? ढेला के मारतो? बाप रे बाप, सबटा किसिम भोग आम तोड़ के खा लेलकै यार। कांचे कचरा खाइ छै रे, पेट में हड़हड़ी गुड़गुड़ी ढुड़गुड़ी हेतौ रे। भैया। हाँ। कहलियै ना, पुलिस कतऽ भेटतै? पुलिस? हाँ। पुलिस से कोन काम छोरी? काम छै भैया, नहि देखना छै कोई कता थाना छै? पुलिस 4 किलोमीटर उत्तर जेबही तब भेटतौ। कोना उतर के जाइ छै? उत्तर। एना माथा। एने माथा तोरा जे छै 8 किलोमीटर जेबही तब पुलिस चौकी भेटतौ। आ भैया कहलियो फोनो लगबै छियै, लागै नहि छै। ए ए सब मे टावर कमजोर रहै छै। ए तऽ सब मोबाइल टावरे ने जा। टावर खातिर देखै छी हम तोरा बड़का मोबाइल जे छै से बोकै ले छोड़ि देलियै, बुझली? टावर खातिर देखै छी छोटका मोबाइल लेने छै, टावर रहै छै। भैया। हाँ। कहलियो एहिठिना जे अगर कोनो ककरो मारिए पीट देलकै या लूटिए लेलकै तऽ पुलिस नहि आबै छै? पुलिस ओहिठिना मारि देबही, लूटि देबही, तब 4 घंटा के बाद ये तो मुंह चुलका बनेला, हाँ क्या हुआ, कैसे हुआ, कौन आदमी था? हिंदीए मे कहै छै। अरे तब आबै छै। तब आबै छै, सो खबर करै छै तब आबै छै। है। अरे थोड़ी ओहि एरिया के तोरा एरिया के आदमी बुझाइ छै? नहि, से तऽ तू नहि बुझाइ छै, देखिए कऽ। अरे इतिहास जानै छियै, एहिठिना के इतिहास हमरा से बेसी कोई नहीं जानतो। रामलाल नाम छै। अरे गे रे, तोरा आदमी बुझाइ छौ? 10 बीघा मे फुलबाड़ी छै, आम काठी तोड़ि लै छै तऽ खातिर जाइ छी, हमरा से बेसी एरिया में के बुझ तू। मतलब एहिठाम ककरो कुछो कर दी पुलिस नहि एतै। अरे तोरी 10 बेर कहै छौ, हमरे घर में एक बेर चोरी भए गेल रहे। हाँ। 3 दिन पर पुलिस एलै। भाग। भक्ति तोरा हम साँच बात नहि कहबो तऽ झूठो नहि कहबो। सही बात छै, तू तऽ लागबे करै छी बहिन। धनिक मनिक लोके जकाँ लगै छै, देखै छियै उजरा सब चीज पिन्है नेते जी अरे धनिक मनिक आइ तलिक तोरा हर के लागन नहि पकड़लियै। से तऽ गमछिए तोर कहै छौ। ले एकरा नहि तऽ और- बकरा नहि भेटतौ कोनो। अरे बुआ रे, जाइ छियौ तऽ। जा जाही नहि। जेबही केना? हमरा सुन न, हँ। स्वागत करऽ पड़तै न। भैया स्वागत करै छियौ। ए, फूल आरू कहाँ छौ? एना कोन स्वागत केलकै यौ? ई न, स्वागत करै छै। एते नीक से स्वागत कर। ए, एना किया करै छी रे? ना जितेंद्रा रे, माँ कसम कहै छौ, माँ बचि गेलै। एहन आदमी नहि भेटतौ। बिंदास ए, लेकिन। तोरे जा जा हो। ए, तोरे जा जा हो। ए, चुप, नखरा बंद कर। चुप, निकाल रे। हाँ, रात। काटि नहि देलियौ तऽ फेर निकाल। देखै छी एकरा कथी कहै छै बुझल छ? रामपुरी। रामपुरी। ओ, घुसै छै? बाबा। घुसै छै ने तऽ की निकालै छै थाह छ? किडनी। भोजी। किडनी। चल निकाल ना, निकाल। अरे देखै मे ओ बाप रे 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 रे। शेरवा के काटैत देखने छी आ खसी के हलाली। मैं वैष्णव छी हम। चुप, कहाँ छौ? काटि देबो। कंठी कहाँ छौ? सब चीज निकाल। चुप। ए, कट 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 काटै छौ। निकाल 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 चुप। निकाल बंद, बंद। निकाल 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 सब निकाल। बाला चुप। चुप ले सब आ अरे जाए। 5000 टका दे रे, तारीख के कल रे। हमरा सुनिया के लगतै सब ना मैया बहुआ का घर में लुटबै। तू कतऽ जेबही? तोरा नहि लुटबो, सबके लुटबै। ओ तोरे जा जा। ए, दौड़तौ। जा दिया। सटा तकरा ओ पछाड़ी। भाई लगा ले जो गो ले जो गो। आ ले जो गो ले ए, जो रुक गो। रुक, और कथी कथी छै? ओ ए, बलिया लेबही रे। अरे बल्ला। पकड़ दे। हाँ, चानी अरे इला भर देना जा रे। बाबा। एकरो लबर था। अगो। बड़ी तू खराब आदमी छै। ए, निकाल ना। एकर लबर दे छै झूठ भाई। अरे इने ले रे। ए, इने ले रे। हाथे, ए, गोटे काटि ले। अगो। चश्मा तोरा नहि नीक लागै छौ। अरे ए खराब है रे। बना लिया दोस्त। अरे तोरा ए खराब है रे बाबा। हाँ, नीक लागैए दोस्त यौ। गौबा कानै छै हेते डबल बुझाइ छै। राखू राखू राखू। चल जोगाड़ भए गेलै। दूसरे काम तो नहि, ई नहि बेचबा। ना ना हमरा ना। ई हम लए चश्मा लेबो। ले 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 रे। चश्मा। ई हम लए लेबो। हाँ हाँ पी लियौ। चुपली। पैसा राखू तऽ। आ ककरो गाम पर बाजली। एके बेर रोपा। बाबा। कतऽ जाइ छली? फुलवाड़ी गो। जो, आम हो गेलै। डॉन बनै छै। डॉन हमरा से बड़का डॉन के छै रे? अरे हलाल देबो कनिए। चल। माँ कसम कहै छौ, आइ माल पीबै पीबै माँ कसम। आइ के माल पीबै छियौ माँ। गो। अब लोग केना के जीते हो दिने जकार लूटी करे जे गो। गो आदरणीय दर्शक मान भाव लोग के लगाए पुलिस प्रशासन दरोगा नेता लीडर सीडीओ एसपी डीएसपी सबके सादर प्रणाम करै छी। अखनी देखियौ कोरोना वायरस से बेसी फैल रहल छै ई ड्रगिस्ट सब, ई एडिक्ट सब। दिने देखार जे छै से लूटै छै, कुटै छै, पीटै छै, पैसा कौड़ी छीनै छै गो। एकर जे छै से निर्मूल केना के हेतै? अपना अपना धिया पुता के सेहो समयमे सचेत करौ, नहि तऽ एहने रेडीके हैत आ दिन राति उलान उपराग जायत घरमे। प्रणाम।